पीना बनि गेलै, चूल्हा चौका बहारि सोहारि लै छी। आ लेकिन कतऽ ई गेल खून रहितै तऽ गरम गरम खाना खा लेतै ने सवेरे। जतऽ जाइ है ओनिए सटि जाइ है, जेम्हर जाइ है ओम्हरे सटि जाइ है। के ई नहि कि घर दुआरमे रहल टाइम टेबुल से खाना कहाँ पीना गेलियै? खा लै छी। जे बुझियौ अखन तऽ नाम एले छलियै, अहाँके आबि गेलियै। ये कतऽ रहि गेल छलियै? ये कतऽ चलि गेल अरे छलियै अहाँ? बाप, ये गेल रहियै कहाँ पर? गेल छलियै तऽ कामे पर। हाँ। लेकिन काम आइ नहि लगलै। तऽ तऽ गेलियै सोनरा दोकान, सबटा सामान बना कऽ तैयार रखने छलै। बना देने छथुन? हाँ। गे माय गे, कहाँ ये ये देखियौ ना, सबटा सामान कहलकन खाली जे है चैन जो है आपको साँझ में मिल जाएगा। के माय के माय, ये मंगलसूत्र कते नीक है यार। ए गे दाय गे इएह दाय। डिजाइनिंग देने रहिए ने बने ला। हाँ। नीक है ना? बड़ नीक है, बड़ नीक है, बड़ नीक है ये। या पायल देखियौ, कान के झुमका देखियौ। के दाय के दाय, पायल कते सुंदर है, झुनझुना वाला। ये चलबे तऽ झुमर जखने झुमर। प्यार में जे पेड़ के घूमबै अंगना घर में आ अंगना घर बहारबै, झिमिर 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 करत। हाँ, ई टल्ला के कान में के पहिरतै आब? के पहिरतै टल्ला के कान में? हम तऽ धाइ धाइ जा जा जा। खाइ खाइ। अखने किया पेड़ रहल छियै? हम पहिरै छियै आराम से अहाँ। अरे बियाह में ना पेड़ का जेबै। सबटा पेड़ कऽ हम, हमर शौख लागल हा के अखने से पेड़ कऽ अच्छा, काल्हि तऽ चलि जेबे करबै तऽ एहिमे कोन बात है, एक दिन पहिले पेड़ लेलियै तऽ। बुझी। आ ओहनो हमरा बुझबै। शौख लागल हा। अरे पेड़ बेटा कर। खैर, ई सब हमरा बात भूख लागल, जल्दी खाना लाओ, खाना लाओ। हम पेढ़ै छी अहाँके, पहिले खाना दै छी तकर बाद हम पेढ़बै। हाँ, चैन कहलकन साँझ में मिल जाएगा। साँझ में? हाँ। लिए अहाँ हाथ धो, हाथ धो देलहुँ तऽ। ला। ताय के ताय, अखनी हमर मनपसंद सामान लाबे देलखुन, लाबे देलखुन। आ कते नीक है के मंगलसूत्र, कते नीक डिजाइनिंग है के ताय के ताय। आब जे हमर बहिन आ भौजाई सब देखतै तऽ छाती फटतै, छाती फटतै हमर बहिन के भौजाई और के बताइए। आय कहतै यहाँ देखियौ ई फोफियो दाइ केना बस बना। बस बस। ये अखने से खुश छी पिया, बियाह के बहिन के परसू आ आइए से खुश छी अहाँ। हम ओहिला नहि बेसी खुश छी, हम तऽ खुश छी एहिला कि हमर गहना गुड़िया अहाँ सबटा आनि देली, सबटा। गहना गुड़िया तऽ आनि देली। हाँ। लेकिन हमरा जे बड कर्जा बियाह मे भऽ गेल क। आँय? अब धीरे धीरे मन में हमरा चिंता भऽ रहल हन। चिंता कोन बात के? कि आखिर जे है ओते पैसा कतऽ से सधेबै? चिंता कोन बात के? चिंता तऽ अहाँ करबे नहि करू, करू चिंता गाँव करबे में नहि करू। जतेक आदमी है बुझियौ कि सबसे कर्जा हम उठा लेने छियै। आ अखन जे लेलियै हम तोहर सोना हम सोनरबा दोकान से। हाँ। हम्म? हाँ। तऽ थोड़े पैसा जे है मनसुखा बुढ़वा से, हम्म? हाँ। थोड़े पैसा जे है तोरा के झूना लाल कक्का से। ओ। आ थोड़े पैसा जे है की कहै छै ललमुनिया काकी से सबसे मांगि कऽ नहि दै छलै तऽ केना केना कनि समस्या के विवाह है परसू जे की करबै जे हमर इज्जत बचाओ, तब ओ पाइ देलखुन हँ। छोड़ू नहीं सब तब बात, जाकऽ हम तऽ पूरा गहना कऽ के लऽ कऽ लेलियै खुश हँ। छी। अभी टन्हा के पायल पहिरबै हन, टिन्हा पर पायल बा, के पहिरतै? आब तऽ हम चांदी के पायल पहनबै के दाय के ए तो ओकरा दाय। उधर किया फेंक देलियै? आब ओ हम थोड़े ने पहिरबै, आब तऽ हम ही पहिरबै ना। आँय? घर में राखू ने संजोग का। आँय? अरे सुनू ना, हमर सबटा गहना गुड़िया तऽ भऽ गेलै, एकटा काम आर करू। की? आब नीकसँ अपना ला एगो कोट पेंट ललू बढ़िया वाला, तब ने दुनू प्राणी जेबै पेन ओढ़ि कऽ तऽ हमर भौजाइ सब हमर बहिन सब देख देख कऽ जड़तै, बियाह में देख देख कऽ जड़तै, कहबै हाँ आब हमरो गहना गुड़िया आ हमरो साइकिल। अरे बा, कर्जा बलिया के बुझाइ। कर्जा बलिया? हाँ। अब की कहिए, अब की देख कहिए? कोनो कोनो बहाना तू मारि दिहे ने, हम जाकर छुप जाइ छौ। कोन बहाना? कोनो बहाना मारि दिहे। ठीक छै, मारि देबै बहाना। के दे के बुझिए काजो नहि भेलै आ मांगे ला पहिले पाइ चलि एलै। कोइ छियै आंगन में? दाइ गे दाइ। हाँ, के आँय? की भेलै? ये चौरा पाटी वाली। की? अहाँ तऽ कते नीक छियै ये। हाँ तऽ। गे दाइ गे दाइ, अहाँके घर वाला कहलक कि हमर कनिया एकदम बेड पकड़ने छै, ऑपरेशन करबै लए लऽ जेबै से 25,000 रुपैआ दिअ। कते नाक मुड़ी रगड़लकै, तकर बाद हमरा देखियौ तऽ हम अपने दोसर काम लए रखने रहौं आ तब हम पैसा लऽ कऽ देलहुँ 25,000 रुपैआ। आइये अहाँके ऑपरेशन कहाँ भेल? अहाँ तऽ कते नीक सोच साज छियै। ऑपरेशन भेलै कहाँ? ऑपरेशन करबै लए जेबै नहि? जेबै ऑपरेशन करबै ला। सब हमरा जे छै से अहाँ खेल ले खेलाउ। ओ तऽ चौकापुर वाली जे छै कनिया ओतऽ गोबर ठोकै छलै आ हम ओहि दऽ कऽ जाइ छलियै। तकर बाद कहलकै कि से ये ललमुनिया दीदी बुझलियै एगो बात? तऽ हम कहलियै की ये? आ तऽ अहाँसँ सुनलहुँ हन जे ओ ललखुन हन ढोरबा बुआ 25,000 रुपैआ। हम कहलियै हँ, तऽ कथी लए? हम कहलियै ओकरा कनियाके बहुत सीरियस छै ताहि दुआरे ऑपरेशन लए। धौर ऑपरेशन की हेतै, उ तऽ छहर महर अपना करै छै। कते नीक देखलियनि, हाँ हाँ ही करै छै। कहाँ के एहन दोगली खाली चुगली ऑपरेशन। से हमरा घर के जाके लुत्ती लगा देही के हमरा घर के बारे में सबटा कह देही के। अब की करू हम? उ सब हमरा नटंगी नहि चाही, पैसा लाउ हमर 25,000 रुपैआ। नहीं ये जेबै ना हम सब हॉस्पिटल के खाना पीना बना के खा के तकर सब बाद बुझलियै। जेबै। आइये जकरा जे छै से पेट में दर्द रहतै, ओहन बड़ा बीमारी रहतै, से खाना पीना बना कऽ आ खा पी कऽ तब जेतै ऑपरेशन करै। कहली बाहर- कोनो शादी विवाह में अहाँ जा रहल छी? कहली बाहर भीतर में कतऽ खायब, ताहि दुआरे घर से खा के हाँ, जायब तऽ नीक जकरा रहत। बीमारी होतै तकरा पानि तऽ पिएबे नहि करतै, खाना खा सही उ सब कहै छियै। नटंगी नहि बुझै। कतऽ गेल अहाँके घर वाला? हमरा 25,000 रुपैआ लाउ। ओ अपना हॉस्पिटले गेल छथुन, आब हम जेबै। हम ओ सब नहि बुझम। अगर नहि पैसा देलियै तऽ देखबै हम नहि जाकऽ जे से तेरह नतीजा कऽ देलहुँ। तऽ अखन हम जाइ छी, लेकिन पैसा हमरा घर पर भेजू आ नहि तऽ आयब तऽ फेर बेज्जत करब अहाँके। दाय बाप रे बाप, निकलि गेल, निकलि गेल बहरा। खेनाइ पिनाइ सब गड़गट कऽ दै है गे मौगी। अहाँ कथी कहलियै? हमर ऑपरेशन होता है? कथी के ऑपरेशन होतै हमर? गे बहाना नहि मारतियै तऽ कर्जा नहि दितै, तब ने तू सोना सब ठमका रहले हन गला में आ कान में पड़ले हन। ऑपरेशन हो चाहे पोस्टमार्टम हो, हमरा तऽ गहना से मतलब है, गहना से मतलब है। चलू बैठ कर आराम से खाओ। आ तू जे कहै छ कि कोट पैंट एगो लऽ लिअ। हाँ। आँय, एक तऽ पहिले से कर्जा में हम डूबल छी का, आब जे कोट पैंट हम खरीदबै तऽ हम कहाँ से लेबै? उ जे कर्जा उठा के कहाँ से लेबै? देखलियै अखने एलै मौगी मंगै ला से। जाउ ने, केकरो से कोई बहाना ललमुनिया। केकरो से कोई बहाना कऽ के लऽ ने लो, खाली एकटा कोट पैंट मात्र। आब हम तऽ देखी सबटा गहना पहिरे लेलियै, मंगलसूत्र, पायल, कानवा। आब हम कर्जा नहि उठायब, कर्जा से हम तर भऽ गेल छी। देखली केहन केहन बात कहै छलै का। कथी करतै कर्जा से? कर्जा वाली सब कथी करतै? आँय? अरे बा, बुझा फेर आबि गेलै बहाना। आब की करबै? आब की करबै? हम की हम जाइ छी का, फेर जाइ छी नुका रहले। हम की कहबै? फेर बहाना मारि दी है ना। आइ गे माय गे, हमरा खा नहि देत, हमरा हमरा खा नहि देत, सब खाना पीना गड़बड़। ढोलवा चाचा हे, सुनू ने चाची। की? कहलू ढोलवा चाचा कतऽ गेल? मरि गेलै। मरि गेलै? हाँ। तोली बहिनी, ओ मरि कहिया गेलै? आँय बुझक तऽ आ हमरा पता नहि चलै छै ओ मरि गेलै। अरे छहीमे बाजै छै, मरि गेलै तऽ कथियाली कहाँ कहलू हमरा जाइ लए? ओह, अहाँके चाचा कहाँ मरल, अहाँके चाचा के नाना मरि गेलखुन। अरे चाचा के नाना मरि गेल? हाँ, वएह में गेलखुन हँ। बुझक ये हम कुछो नहीं जाने छी, कोई मले छला कमला के कोई मतलब नहीं ओइमे। अहाँ के छी बौआ? हम के छियै? हाँ। हम मछुक्का के बेटा भेलियै, मनछुक्का के। की आयल छियै? अरे हमरा बाबू छै पाइ लऽ के जाय चचा आयल छल बुझलहुँ, तऽ हमर बाबू बीमार पड़ल है, मोन कला बल जोल है। हाँ। ओकरा हॉस्पिटल लऽ जेबै, उएह पाइ लए एलहुँ हन। पाइ दिअ हमरा। ये बुआ, ये ओ अपने तऽ गेल छथुन गाम तऽ केना अरे देतै? 20,000 रुपया दिअ, बुझलहुँ कि नहि? हमरा बाबू के अपने दवाई आने की है। बुआ हे, अहाँके चाचा एथुन ने तऽ ओकरा हुनका हम कहि देबै। अहाँ जाउ, जाउ अहाँ। तोली बनी एना केना चल जाइए? हाय, हमरा बाबू काल के लोग कहिया बुआ। देखिए अब उ बीमार है बेचारा पड़ल हमर बाबू, उ तो दौड़ल है। बात सुनू, मरनी हरनी वाला बात छै, नहि जे जीते तऽ की कहते लोग, ताहि दुआरे गेलखुन हँ। नहि एतै तमसाउ, जे जेनाहिते अयथुन ने हुनका कहि देबै हम। सबके आदत भऽ गेलै, कल जब भी हम लऽ लऽ के घर में बैठ जाय जाय है। हाय बुझा तऽ आदत भऽ गेलै, कल जाइमे हम लऽ के घर में घुस जा। हाँ। गे मौगी, जीना तू हराम कोने छ हमरा, जीना हराम कोने छ का? हम्म? अब ते कर्जा तू उठबा के सोना चांदी जे खरीदवा लेला हन, आँय? आ कर्जा वाला हमरा खेहू के दे। ये कैला अहाँ चिंता करै छियै? आँय, खेहू के आइए दे। भरि न, आइए भरि न कर्जा वाला आइ तऽ जते के आबऽ के आबऽ दियौ। काल्हि से तऽ अपना सब रहबै हमर नहिरा मे, तब कतऽ से अयतै? आ अयबो करतै तऽ देखतै फटक लागल तऽ केना कऽ अयतै, केकरा से पैसा मांगतै? आ जयबै तऽ अपन नैहरे मे 3-4 महीना आराम से रहबै, दुनू प्राणी खैबै पीबै मोटिएबै आ शान से रहबै हमहूँ कि हाँ हमहूँ ओते गहना गुड़िया पहिरै छियै देखियौ, आ दुनू प्राणी ओते मन से रहै के है के। चुप रह, हमरा ई अपने जे है दौड़ ढीला भेल है क जे एते पैसा कर्जा के हम केना से। अरे बा, बुझाय फेर चलि गेलो अथी महाजन। धरवा ये कमर चिरे मरे आखरी। किराना दुकान के खाय में तऽ बड मोन लागै छौ आँय आ दै में मोन नहि लागै छौ ओहि जे किया नहि बतेला हमरा की था अंगना घुस गेल तऽ हमरा देख देखलियै 10,000 के खेली से बड मोन लागल आ दै में नहि मोन लागै छौ तोरा। काका काका हम तोरा जे है पाइ दऽ देबऽ के व्यवस्था कऽ कऽ से सब हम नहि मानबो भाई हमरा एखन चाही ए आ परसू खिना हमरा साइर के विवाह है का विवाह तिवाह हम बुझिए उ सब हम क्या तोहर काम छै तू अपन बुझी हमार नहीं काम यऽ उ सब पाइ एखन दिअ पड़तौ हमरो पूँजी एना खतम भऽ गेल जे पूँजी लगन छै एना लागि जेतै तऽ की हेतै पूँजी दऽ देबऽ ने एक आध महीना मे पूरा के दऽ देब पैसा हम 2 महीना से ऊपर भऽ गेलै तऽ केना दऽ देबै अखन दैते नहि छै आब पहिले दऽ देबै हमर बहिन के बियाह छै नहि जेबै तऽ की कहतै कुछो समझ रहल छै देखो देखो गे मेघ मे पाइ लाने आइए लाबै ला के जो पाइ देखो कहल के जे डॉक्टर लग गेलै बाबा रे, फोन पकड़ के काटि देबो। से मौगी मनसा दुनू छै है की अहाँ जे मुने और छुपा रहल छियै कते गो अहाँ ढिठगर से कहलियै जे कि जे हमरा बहू के ऑपरेशन करबै के छै 25,000 रुपया दिअ आ लऽ कऽ घर में बैठ गेलियै कहल के 26 तारीख के आना हां 26 तारीख के कहल अच्छा के ब्रो अरे बाप, बर कते के बीमारी रखने 26 छै? तारीख देखल जाइ छै 27 जब एक दिन तऽ देख ले छै लोक चंद मिनट में लऽ दऽ कऽ भागै छै आ तुरंत दवाई बीरो होइ काका छै एक आध महीना में दऽ देबौ तोरा हम से नहि मानबो पेट चलेलू तैं तो हमरो पाइ चाही तुरंत आखिरी साली के बियाह पहिले ने सुन चली 25,000 रुपया लो जा अखनी कतऽ से देब का ऐं देब ना व्यवस्था करबै तोरी पैसा बहिनी ओ अने टोली के देखो देखो केना लो बा कर्जा ई देखो ई मौगी हमला कल का खनते हमला छे के नाना मर गेलै ओतऽ गेल है कथियाली में आकरा देखै छी अंगना में ओ यानी कि अहाँ के पैसा लेने छै बहाना बउआ मारि मारि के ले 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 तोरी बहिनी कते चतुर है ई मौगी कते चतुर है आय एते महंगा महंगा गहना छपेलै ला होय है अरे बा आय आ तू लगते पैसा मांगे ला एलिए तऽ कल का हमर छा गेल यानी कि अहाँ के पैसा लेने छै आ काका हिनकर के हमरो लेना छै बुझ 10,000 मैया से के मैया के भरि गांव के कर्जा खा खा कते झमकने के छै सब चले ले अब की करबै ओ चाचा आँय? हमरा बाबू के मन क्लब है पैसा दे जल्दी छन हमरा हॉस्पिटल जाय के या हमरा अपने अहाँ कते अखनी देने पाइ छी? कौड़ी नहीं है बउआ 20,000 हमरा रुपया बाबा अरे के बा। एक आध महीना के बाद ए हम कुछो नहीं जानी हमर बाबू क्षमता बात कह देलकै कल का बौआ तू जो जल्दी छन उछल के नहीं आ आओ काका अहाँ के हिनकर पैसा कते छनि हमर छै 10,000 से ऊपर गे my गे my बीस बुझे तऽ- हजार 25,000 10,000 ए, केहन रुपया छौ लगेने छै छौ छै कल जे भी हम लाखै छा घर में फुटानी करते तब फुटानी कर्जा वाला के हाय अहाँ के पैसा बना के हमरा पैसा दिअ पैसा दिअ जल्दी नहीं छै पैसा तऽ कतऽ से हिनका सबके दिए हम ए कत्तो चलाओ लाओ हमरा पैसा अखन के हाय। ना जे लिअ ने एते पैसा। महंगा महंगा गहना एक काम पहिरला करू होइया एक काम करू ई मंगलसूत्र निकाल दे नहीं, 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 सब के ले आ जा। देखे ले नहीं लै छी आ ए खाली हमर सार के विवाह हेतै पेड़ के जेतै आइ तऽ हम भागै छी हम जाम पेड़ के खाली देखे नहीं नहीं, नहीं, नहीं। एहने हमहूँ अहाँ के हम गड़ेबै। चैत में सब पैसा चैत में सब पाइ दऽ देब अच्छा, कुछो ठीक नहीं छै। जानी तोरा बाबू के हम बैसाख में देबो नहीं नहीं आ तोरा देबा जेठ में हम से सब नहीं मानी अच्छा हमरा ठीक छै चाहिए। एने सुनू हमर बात एगो बात अहाँ जेठ में बैसाख में जहिया हैत लेकिन अहाँ दऽ देबै पैसा दऽ हाँ, देबै हाँ, दऽ। अच्छा के मंगलसूत्र खाली देखै छी हमहूँ एहने गरबे देखलियै से ओ एहने लेथिन हाँ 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 बड़ नीक हमरा लागल ये देखियौ कते पिटुआ है पिटुआ ओ कते में भेल हम्म। रेडीमेड वाला नहीं ठीक रहे है ना तऽ कहलियै पिटुआ वाला सोना जे बढ़िया हाँ जकाँ जे है, किया नीक नहीं छै ना उगाड़ि दियौ मंगलसूत्र कते में भेल तऽ हमहूँ लेबै कते में वएह 60-65 हजार रुपया के होते तोली बहिनी अच्छा। बुझक 60 60-65 हजार के मंगल छूत गहला के शौक से पहनेगा तब तऽ बड़ नीक कहलहुँ की जे आब आरामसँ रहू आ जखन जे छै ने से हमर पैसा हमरा हाथके देबै 25,000 तब ई जे छै से अहाँ जेवर मंगलसूत्र क्यों अपना बहिन सब मारत हम बहिन के पैसा बियाह में ले कथी करबै? अपनो सब किछु ले लीजिए ज्यादा अथी नहि करू सही बात कहला बहिन के ए, बियाह हम लेलहुँ। ए ये हम पाइ वाला लौ। अहाँके कथी दो नहीं, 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 हम पागल ले लेंगे कहै छै ए तू ई देब कान के नोच ले खुलिए तऽ आराम से मैं खोलै छी। चलिए पागल। से सब हाय हम नहीं पुतौ मानेंगे। लगता हौ हाय पुतौ लगता हमर बाप ए ए लगेगा लगेगा देखियो जेहने करनी तेहने भरनी जो, अनकर पेन के जे छै से छमकैया हमर पायल आ छीन लेलक तऽ भऽ गेल मुँह कौआ नहीं ये छोड़ेंगे नहीं तोली बहिनी ए चाची हे पैसा उठा उठा हमर के सार के केना विवाह होते इएह सोना लेलियै जे पेड़ ओर हमर बहुत जात अहाँ तऽ जे छै अहाँके घर में तऽ कुछो भइयो जात आब घटना तऽ कोई नहीं एक रुपया के मदद हाँ करत। चला चला उछला जेतै ललके झुमका ललके मंगल चला इएह के हम बेच के छला तऽ पैसा अहाँ आबै। पेट के साजा माजो झमकौआ छीन लेलक तऽ मुंह भऽ गेल कौआ कौआ जा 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 ये ललमुनिया काकी बाप रे बाप। आब कथी पेर के जेबे हम बहिन के बियाह में? चुप रह तू, चुप रह। तो चलते हम अते कर्जा उठा लेने रही का ले ले नहीं छमका ने ले ले सोना चानी। देखलिए सब्सक्राइबर बाबू केहन हमर बहुत शौक केलकै जे कर्जा बियाह में उठा कर लाओ हम जे सोना चानी छमका का जा बहिन के विवाह में। एहनो शौक होइ है यो, एहन शौक नहीं करबाक चाही। जतने क्षमता रहे वएह हिसाब से कोनो काज करी, ई नहीं कि कर्जा बियाह में उठा लिअ आ तब जाकर जे सोना चानी खरीद कऽ छमकाउ आ पेरू। देखलियै हाथ से छीन कऽ लगलै सबटा सोना। तें दुआरे लोक सब कहै कि अनकर चीज झमकौआ आ छीन लेलक मुँह भेल कौआ। एहन काज भूलो के नहीं करब अहाँ सब जे हमर बहू केलक हन।